एलहुँ ने तऽ पड़ी कुत्ता सब गीला भऽ गेल छल तैं चप्पल एगो लेलहुँ हँ नया एक। स्वागत है अहाँ सबके और सबके नया ब्लॉग में। देख सकै छी हम जे छै ने से एलियै हन आइ मॉलमे, सोचै छियै एगो मूवी देखल जाय, कंतारा चैप्टर 1 PVR में। जी अब मॉल के अंदर जाके अहाँ सबके देखबै छी मॉल के अंदर के नजारा। सेंट्रल प्लाजा केहन नजारा छै। ई छै अहाँके सेंट्रल प्लाजा डाउनटाउन मॉल। सएह छै ने? डाउनटाउन अनहोल्ड सिटी। अनहोल्ड सिटी। अनहोल्ड अनवर्ल्ड में संसार नहीं है। अनवर्ल्ड सिटी मतलब की भेलै? अनवर्ल्ड अनवर्ल्ड केना कहू यौ? अनवर्ल्ड मतलब भेलै, अनवर्ल्ड नहि छै यौ, यूनिवर्ल्ड छै। हाँ यहाँ जी एगो कुत्ता देखा, कुत्ता जे उजरा से काली काली अंडर बजट अहाँके भऽ जायत। अंडर बजट छै। ठीक लागल। हाँ कभी नहि छै। एगो के दाम छै 300 रुपया एगो। हम बोले पूरा सेट खरीद लेते। यहाँ जी अथर्व लैके कोशिश कऽ रहल है। ई छै थैनोस। लेकिन एकर दाम जे छै बजट से बहुत ज्यादा। थैनोस छै। थैनोस छै। एगो दाम कते पड़ै छै थैनोसके? 300। 300 लऽ लिअ ने। ई तऽ तोड़िए नहि। तब श्यामा जी मॉलमे की सब लेलियै? की सब लेलियै? अभी नहि ने लेबै, बादमे लेबै। मूवी देखलाके बाद? हाँ नहि तऽ फेर सामान रखऽ पड़तै। दिक्कत भेल। हाँ सेलेक्ट कऽ लेलियै। टाइम कते भऽ गेलै? अभी छै टाइम। सेल्फी टिकट लइए ने। टिकट लऽ लेलियै, टेंशन नहि लिअ, टिकट कटा लेलियै। ऑनलाइन लेलियै। कपड़ा भेटै छै। कपड़ा हाँ यौ, हम एक टी शर्ट लिया देब से नहि। देखियौ छी PVR के अंदर के आवाज आबि रहल छै। फ्री छै पानी के व्यवस्था। फ्री छै, मुफ्त छै। फ्री छै। आरो बाँकी छै। हमसब मॉल के अंदर एंट्री कऽ चुकल छी। एना तऽ ई मुँह लगा के पियै वाला छै। पहिले मुँह लगा के पियै छै बुझली, बाद में कहलक ई निकालि लिअ कप। अपने देखल। कथी है? मुँह लगा के पियै वाला है ना। मीडिया ने छाप दिया, अब आंटी जी ने ईगो इशू बना। श्यामा जी हम लेकिन हदे करै छी। एल में घुसि गेलियै। अहाँके स्क्रीनिंग है 3, अहाँके स्क्रीनिंग है 3 तऽ अहाँ घुसि गेलियै। कनि सना वो देख लेते ना, कोइ रोको टोको वाला नहि छै। की कहै छै? अपना सबके एनी जाइके छै। बहुत दिमाग लगै छै। दोस्त गुस्सा लगतै, एहिमे किछु खाइ पियै वाला लऽ लिअ। चुपा देबै। ध्यान नहि देलियै। होइके चाही। मूवी देखेके चाही कि नहि देखेके चाही? अहाँ सबके रिव्यू दिखा, रिव्यू दऽ देब हमसब की? ठीक छै। जब कदम बनवासी पर राज कर। यामा जी केहन मूवी छलै? केहन मूवी? देखा दे। रिकमेंड करै छी मूवी? हैं? मूवी रिकमेंड करै छियै? बीजीएम तऽ आओर मस्त छलै। ई सब सेट्टी के परफॉर्मेंस बड़ा बढ़िया छै। खुद राइटरो छै, खुद डायरेक्टरो छै। हँ। बुझ ओना कांतारा वनो बढ़िआँ छलै। कांतारा वन ई छै ने यौ, ओ तऽ कांतारा छलै। अच्छा, कांतारा माइनस वन। हँ, ओ माइनस मे ओ बुझियौ कांतारा लास्ट छै। अच्छा, ओ लास्ट वाला सीन पहिले देखा देलकै ने? हँ, लास्ट वाला ओ कांतारा लास्ट कहियौ। आ 1 2 3 बीच मे आबैत रहतै, पते नहि छै। ओ तब आब आगे के की प्रोग्राम? आगे की बाड़ी ते जा, बाड़ी ते जाबो। बाड़ी जेबै? कुछ अथी खेती खाय पिए के। मोमोज।